80 चुटकी 90 ताल, खैनी मिला के मुंह में डाल। अच्छा। बाप रे बाप, जब तक खैनी नहीं खाए ना खैनी, तब तक गायर से गोहे निकले थे, गोहे ना। अगो बाबू सबको, अगो बाबू। भागै कतऽ छी? हम भूत छियौ, पकड़ि लेबे करबौ। अगो बाबू सो, आब कोना करियै? भूत तऽ आगे से घेर लेलकै। हाँ, बाबू लए फोन करके बोलाबै छियै। उठाइए ना। बाबू। बेटा, कथी भेलो जे ओते डरा लागै छी? भूत। रुक, हम आबै छी। अगो बाबू सो, बाबू कहाँ आबै छै? बाबू, लगै छै भूत तो मुड़ी मचरा के बाधे में राखि देतै, बाधे में। आ बेटा, कहाँ छै भूत? हैया हैया हैया। भूत माँ की चूत, हमरा दुनू बापूत के आगा से निकल जो। शायद तू हमरा चिन्है नहि छै, हम कोन भूत छियै। ओए, तू क्या छी जे तोरा हम चिन्हबौ? रुक, तू एना नहि सुनबी, तोरा हमरा देखबैये लए पड़तै। ई देख। भूत टिके के भूत छै, हमरा पते नहीं चले। बेटा, अब कोनो जोगाड़ लगबो पड़ते। आब तऽ दुनू बाप बेटा के मुड़ी मचारि के जमीन पर धऽ देबो, जमीन पर। आ ई ड्रामा तो हमरा गाम के बच्चा बच्चा कर लेते, आ तो ड्रामा निक से नहीं देखले। एक बेर देखाई तो बेटा, ताके बाप के जीत छी भाग भी। अगो बाबू। अमेरिका क्या कहता था, क्या हो तुम? आज हम कहते तू क्या है बे?